परमेश्वर बाजै छथिन, सम्पूर्ण मनसँ परमेश्वर पर अहाँ भरोसा रखियौ आ अपन समझके सहारा नहि लियौ आ हुनके स्मरण कऽ कऽ सभ काजके करियौ, तहने वएह अहाँके लेल सीधा मार्ग देखेथिन। आशाक इजोत कार्यक्रमके यैह लक्ष्य आ उद्देश्य अछि कि अहाँके परमेश्वरके राहमे मजबूत करबाके अपन जीवनोमे मार्गदर्शन भेनाइ। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू जाहिसँ परमेश्वरक अहाँके जीवन जिंदगीके ज्योति ठहरै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर आर हम अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमर श्रोता मित्र, हमर भाई बहिन, हमरा एहि बातक पूर्ण विश्वास अछि कि अहाँ सब एहि कार्यक्रम सँ खूब आत्मिक लाभ उठा रहल छी। एहिठाम हमरा लोकनि देखब, अर्थात यहोशूक पोथी के चारिम अध्याय आ पाँचम अध्याय में एक बातक हमरा लोकनि अवलोकन करब जे ओ 12 गोटेक नियुक्ति कयल गेलनि। ओ सब 12 टा पाथरक यरदन नदीक बाहर लऽ आनिक आर दोसर 12 टा पाथरक यरदन नदीक मध्य में जाकऽ स्थापित कऽ देक। आ याचक सब वाचाक संदूकक लऽ कऽ यरदन नदीक पार जा रहल छलाह, तहन ओहि काल में नदीक जलक धारा सामान्य भऽ गेलैक। एहिठाम एकटा आर आश्चर्य कर्म हमरा लोकनि परमेश्वरक देखैत छी कि ओहि नदीक धारा सामान्य भऽ गेलैक, अर्थात जे नदीक धारा बहुत कठिन भऽ गेल रहैक बा एना कहियो कि बहुत खतरनाक भऽ गेल रहैक, अखन देखैत छी जे सामान्य भऽ गेलैक। अर्थात प्रभु यहोशूक महिमा देलनि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि प्रभुक जे मानैत छथि ओ परमेश्वरक महिमाक अपना जिंदगीमे अनुभव करैत छथि। पाथरक दूटा सेट स्मारकक रूपमे ओहिठाम बसावल गेलैक। जहन ओहि समस्त जातिक लोक यरदन पार कऽ गेलाह तहन परमेश्वर यहोशूसँ कहलनि, प्रजामे सँ 12 पुरखक अर्थात प्रत्येक गोत्रमे सँ एक एकटा पुरखक चुनि कऽ तकरा ई आज्ञा दियौक। अहाँ सब यरदनक बीचमे सँ जतऽ याचकक पाँव अछि ओते सँ 12 टा पाथरक उठा कऽ अपना संगे पार लऽ चलू, आर जतऽ आजुक राति पड़ाव होतेक ओते पाथरक अहाँ राखि देब। यहोशूक पोथी तकर चारिम अध्याय 1 पद सँ लऽ कऽ तेसर पद मे अहाँ एहि बातक देख सकैत छी। यैह ओ काज छल जकरा ओ सब कयलथि आ बाद मे की भेलै तकरा विषय मे अहाँ आगू देख सकैत छी। पद 8 अहाँ पढ़ियौक तऽ अहाँ एहि बातक बुझि जेबैक। यहोशूक एहि आज्ञाक अनुसार इस्राएली सब कयलथि जेना यहोवा यहोशू सँ बाजने रहथि। ओही तरह ओ सब कयलथि आ ओ सब इस्राएलीक गिनतीक अनुसार 12 पाथरक यरदनक बीच मे सँ उठा कऽ लऽ गेलथि आ तकरा अपना संगे लऽ जा कऽ पड़ाव मे राखि लेथि। एहि बातक अहाँ 8 पद मे देखैत छी। एहिठाम हमरा सब इस्राएलीक जीवन मे एकटा परिवर्तन देखैत छियनि कि जेना परमेश्वरक आज्ञा हुनका सभक भेटलनि 100% ओही तरह ओ सब अपना जिंदगी में ओहि आज्ञा के अनुसरण कयलथि। अर्थात यरदनाक बीच में सँ 12 पाथरक निकालि कऽ ओ सब पड़ाव में आनि कऽ राखि देलखिन। ई इस्राएली सभक महान काजक के बात थिक जकरा अहाँ एहि तरह लऽ सकैत छी जे 12 गोत्रक पिता परमेश्वर कहलनि कि आब हम अहाँ सबके स्थापित कऽ रहल छी, किएक तऽ दुनियाक स्थापन भऽ गेल अछि, मुदा गोत्रक स्थापन भेनाइ सेहो बड़ जरूरी अछि, जाहिसँ एहि बातक लोक स्मरण राखैक कि पिता परमेश्वर मनुख जातिके स्थापित कयने छथि। हमर भाय बहिन, आजुक दिन धरि जँ अहाँ अपन जिंदगीमे स्थापनाक दिस नहि देखैत छी तहन आजुक दिन अहाँक जिंदगीमे एकटा महान अवसर अछि जे अहूँ स्थापनाक दिस ध्यान दियौक। आर यरदनाक बीचमे जतऽ याचक सब वाचाक संदूकक उठेने अपन पाँवके राखने रहथि ओतऽ यहोशू 12 टा पाथरक ठाढ़ करौलथि। ओ आजुक दिन धरि ओहि ठाम पाओल जाइत अछि। एहिठाम आजुक दिन धरिक अर्थ अछि जाहि कालमे ओतऽ लोक छलाह, अर्थात पुरना नियमके काल धरि एहि बातक लोक ओहिठाम देखने रहथि। मुदा आजुक संदर्भमे इतिहासकार सब एहि बातक खोजबीन कऽ कऽ निकालने छथि। ई यरदन नदीक ओ कछार अछि जतऽ यहोशू एहि रिकॉर्डक लिखने छलखिन। मुदा ई कथा आजुओक दिन बड्ड महान कथा थिक। लोक बताबैत अछि कि आजुओक दिन धरि ओहि बातक अहाँ ओतऽ जाकऽ देख सकलहुँ हेँ। फिलिपियोक पोथी आर रोमियोक पोथीमे एहि बातक सेहो उल्लेख भेटैत अछि। जँ अहाँक लग परमेश्वरक पोथी अछि, अर्थात पवित्र पोथी बाइबिल अछि, तऽ अहूँ देख सकैत छी। रोमीक पोथी तकर छठम अध्याय 1 पदसँ लऽ कऽ 4 पदमे एहि बातक अहाँ अवलोकन कऽ सकलहुँ हेँ। हमर भाय बहिन, मसीह हमरा सभक लेल लगभग 2000 बरख पहिने क्रूसक ऊपर मरि गेलाह आ साधु पॉल रोमियोक छठम अध्यायमे एहि बातक स्पष्टीकरण कऽ रहल छथि जे हमरा सभक पहचान प्रभु यीशु मसीहक मृत्युसँ भेल अछि। अर्थात जँ प्रभु यीशु मसीहक मृत्यु क्रूसक ऊपर नहि होतिएक तऽ मनुख जातिक पहचान नहि होतिएक। एहिठाम जे शब्द आयल अछि ओहि शब्दक अहाँ ग्रीक भाषाक शब्द थिक, तकरा अहाँ सम्पूर्णताक दिस देख सकैत छी, अर्थात पानि के संगे मनुख जाति के की अर्थ होइत अछि। जे ग्रीक शब्द एहिठाम आयल अछि तकरा आजुक विद्वान कनिक दोसर जकाँ लैत छथि, मुदा जे ग्रीक भाषा के पैघ विद्वान सब छथि ओ एहि शब्दक अर्थ एहि तरह बताबैत अछि कि प्रभु यीशु मसीह संगे मनुख जाति के मृत्यु, अर्थात जहन अहाँ प्रभु यीशु मसीह के स्वीकार करैत छी तऽ एकर अर्थ इएह भेल कि अहाँ पुराना जे मनुखत्व छल से अब खत्म भऽ गेल, अर्थात अहाँके पुराना मनुखत्वक मृत्यु भऽ गेलै, अब अहाँ नव जिंदगी प्रभु यीशु मसीह में प्राप्त कऽ रहल छी। ओ अहाँक पापक खातिर अपन प्राण देलाह, एहि बातक साधु पॉल अपन पोथी में बता रहल छथि। इपीसियोक पोथी तकर दोसर अध्याय तकर 4 पदसँ लऽ कऽ 7 पदमे हमरा सब एहि बातक देखैत छी। हमर भाई बहिन, पवित्र पोथी की महान सच्चाई में सँ एक सच्चाई थिक कि प्रभु यीशु मसीह मनुख जाति के पापक लेल अपन प्राण गमौलथि। पहिल मासक दसम रोज प्रजा सब यरदन सँ बहरा कऽ यरीहोक पूर्वी सीमानक गिलगाल पर अपन डेरा देलाथ। आर जे 12 टा पाथर यरदन सँ निकालल गेल छलैक तकरा यहोशू गिलगाल में ठाढ़ कयलथि। तहन ओ इसराइली लोक सब सँ कहलनि, आगू अब अहाँक धियापुता एहि बातके चिंता करताह वा जिज्ञासा करताह कि पाथर अहाँ सब किएक एहिठाम आनने छलहुँ हेँ वा एहि पाथरके की प्रयोजन रहैक। तहन अहाँ की बाजबैक? तहन अहाँ ई बाजि कऽ बतायब जे इसराइली यरदनक पार जमीने जमीन दऽ कऽ कयने छलाह। हमर भाय बहिन, एहिठाम आर एक बेर हमरा लोकनि ओहि महान आश्चर्य कर्मक देखैत छी जे पिता परमेश्वर इसराइली सभक जिंदगी में कयने रहथि। यहूठाम हमरा लोकनि देखैत छी जे यरदन बाढ़िसँ भरल रहैक तकरा परमेश्वर सुखाड़ कऽ दैत छथि वा एना कहियौ कि हुनका सभक ओहि पानिके बीचमे सँ बाट दऽ दैत छथिन। ई दोसर बेर एहि घटनाके होइत हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलमे देखैत छी। एहि बातक अहाँ 4 अध्याय के 19 पद सँ लऽ कऽ 22 पद में देख सकलहुँ हेँ। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ पढ़ियौक। जँ एहि पदक आत्मिक संदर्भक अहाँ देखबै वा तकर मनन करबै तऽ हमरो सभक जरूरत अछि कि चारू दिस पापमय दुनिया अछि, हमरा लोकनि ओहि पापमय दुनियाक बीच दऽ कऽ बाट बना सकैत छी आ ओहि बाट दऽ कऽ पिता परमेश्वरक शरणमे आबि सकैत छी। माता पिताक मुख्य काज अछि जे ओ अपन धियापुताके प्रभुक वचनक ज्ञान देबल करिक। मुदा आजुक दिन हमरा सब अपन धियापुताके बेसी ज्ञान सांसारिक ज्ञान दैत छी आ परमेश्वरक वचनक ज्ञान हुनका नहि दैत छियनि। तैं इएह कारण अछि कि हमरा सभक धियापुता खराब भऽ जाइत अछि आ हमरा सब जहन धियापुता जवान भऽ जाइत छथि तहन हमरा लोकनि हुनका सभक शिकायत करनाइ आरम्भ कऽ दैत छी कि हमर धियापुता हमरा कहलामे नहि अछि। किएक तऽ जेना अहाँक परमेश्वर लाल समुद्रक अहाँक पार कयने छलाह आ तकरा सुखा देने रहथि, ओही तरहे ओ यरदनक पानिके हटा कऽ अहाँ सभक पार करा देलखिन। एहि बातक यहोशू इस्राएली सबके बता रहल छथि। एहि दुआरे जे धरतीक समस्त लोक एहि कथाक जानैक जे अहाँक परमेश्वरक हाथ बड्ड बलवन्त अछि। हमर भाइ बहिन, एहिठाम यहोशू एकटा विश्वासक कथा विश्वासीसँ करैत छथि कि जाहिसँ समस्त संसारक लोक जानैक कि अहाँक परमेश्वर जीवित छथि आर ओ सैद घड़ी अहाँक संगे संगे चलैत छथि। हमर भाइ बहिन, दृश्य रूपे परमेश्वर तऽ नहि, मुदा अदृश्य रूपे परमेश्वर सैत घड़ी अहाँक संगे छथि। आब ई दोसर कथा थिक कि अहाँ परमेश्वरक ऊपर विश्वास राखैत छी कि नहि। आब जे किछु प्रभु परमेश्वर इस्राएली लोकक लेल कयलथि, ओ अहाँक लेल और हमरा लेल कयलथि। बाचाक सन्नुक आगाँ आगाँ गेलैक आ तकरा पाछाँ पाछाँ इस्राएली सब गेलाह। अर्थात प्रभु यीशु मसीह के आगाँ आगाँ अहाँ जाय दियौक आ तकरा पाछाँ पाछाँ अहाँ चलियौक। एहि बातक सेहो अहाँ एहि तरह बुझि सकलहुँ हेँ, किएक तऽ हमरा सब अखन जिनगीके बाटमे छी, अर्थात जिनगीक यात्रामे छी। हमर भाय बहिन, हमरो सभक यरदन पार करबाक अछि आ हमरो सभक परमेश्वरके राज्यमे प्रवेश करबाक अछि। तहन अहाँ बुझि सकलहुँ हेँ कि मृत्युक संकेत सेहो एहिठाम बतायल गेल अछि कि जाबे धरि एहि संसारमे हमरा लोकनि छी, तकलीफ, दुख, विषाद सब तरहक बातक सामना करबाक अछि आ तकरा बाद ओहि पार जेबाक अछि। अध्याय 5 आरम्भ हमरा लोकनि देखैत छी कि एक शर्तक साथ होइत अछि। मुदा एहि अध्यायमे हमरा सब देखैत छी जे यहोशू एक अदृश्य शक्तिक कारणे प्रेरित होइत छथि। ओ शक्ति लोक सब कहैत छथि कि परमेश्वरक दूत कारणे भेलनि, अर्थात परमेश्वरक एकटा दूत यहोशूक सन्मुखमे आबि कऽ ठाढ़ भऽ जाइत छथि। एहि सहायताक अहाँ परम आवश्यकता बुझि सकैत छी। हमरो सभक जिंदगी में एहि तरहक सहायता के परम आवश्यकता अछि। जहन एर्दना के पश्चिम दिशा में रहऽवला एमोरियोक सब राजा आ समुद्रक कछार पर रहऽवला कनानियो में सब राजा लोकनि एहि बातक सुनलथि जे यहोवा यर्दनाक पानि के हटा कऽ सुखल कऽ देने छथि, तहन इसरायलीक कारणे हुनका सभक मन बड्ड डरा गेलनि आ ओ सब घबरा गेलाह आ हुनका सभक जी में जी नहि रहलनि। हमर भाय बहिन, जे केओ अहाँके हानि पहुँचाबय के कोशिश करैत छथि, ओहि बातक अहाँ प्रभुके शरणमे राखियौक। अपन बुद्धिसँ तकरा ऊपर निर्णय नहि लियौक, तकर न्याय नहि करियौक। तहन परमेश्वरके डर, परमेश्वरके शक्ति आ परमेश्वरके महानता हुनका जिंदगीमे प्रकट भऽ जेतनि। आ जे भाय अहाँसँ दुश्मनी राखैत छथि, भऽ सकैछ कि ओ अहाँसँ प्रेम करनाइ आरम्भ कऽ देताह, आ नहि तऽ परमेश्वरक न्याय हुनका सभक सन्मुखमे आबि कऽ ठाढ़ भऽ जेतीक। हमर भाय बहिन, हमरा सभक पाप सैद घड़ी हमरा सभक आँखिक सन्मुखमे रहैत अछि। अहाँ जतेक पाप कयलहुँ हेँ वा हम कयने छी, ओहि सभटा पापक हमरा लोकनि जनैत छी आ परमेश्वर जानैत छथि। भऽ सकैए अहाँक दोस्त, अहाँक मित्र, अहाँक माय बाबू, अहाँक धिया-पुता ओहि पापक नहि जानैत छथि, मुदा अहाँ जानैत छी जे अहाँ कतेक पाप कयलहुँ हेँ। तहन परमेश्वरक शरणमे जँ अहाँ आबि जायब तऽ ओ अहाँक पापक धोइ कऽ झक-झक उज्जर बना देताह, अर्थात पवित्र अहाँके परमेश्वर कऽ देथिन। एमोरी और मनाकीक एहि बातक ज्ञान नहि रहनि जे ओ सब बाढ़क कालमे यरदन पार कऽ सकैत छथि। मुदा प्रभु इसरायलीक यरदन पार करबाक शक्ति प्रदान कयलथि आ ओ सब यरदन पार कऽ गेलाह। ओहि कालमे परमेश्वर यहोशूसँ कहलनि कि अहाँ एहिठामसँ घुरि जाउ। तहन ओ सब ओहिठामसँ घुरि गेलाह। एहिठाम इसरायलीक दोसर बेर हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक आज्ञा ओ सब मानैत छथि आ जेना प्रभु कहलनि तहिना ओ सब करैत छथिन। तहन यहोशू चकमक कऽ कऽ एहिठाम छुरी बना कऽ ओहिठामसँ ठाढ़ भऽ कऽ एहि बातक देखौलथि। एहिठाम इसराइली लोकक खतनाक विषयमे बतायल गेल छैक। हमर भाय बहिन, जेना प्रभु परमेश्वर यहोशूसँ कहलनि कि अहाँ एकटा चकमक छुरी बनैयौक, ओ बना लेलखिन आ इसराइली सभक ओहि बातक विषयमे बता देलखिन। बहुत केओ एहि बातक कनेक दोसर जकाँ लैत छथिन, अर्थात हुनका ज्ञानमे किछु कमी छनि। मुदा परमेश्वरक वचन एहि बातक बताबैत अछि कि पवित्र लोक जे छलाह ओहि बातक दिस खतना इशारा करैत अछि। तकरा कारणे जतेक मनुख ओहिठाम रहथि ओहि सब मनुखक जे युद्ध करबाक जोग पुरुष छलाह हुनका सभक ओ कहलखिन कि अलग कऽ लियौक। हमर भाय बहिन, मिस्रसँ जाहि कालमे इसराइली सब निकालल गेल छलाह ओहि कालमे ओ सब जंगलक बाट दऽ कऽ आबैत रहथिन आ हुनका सभक बहुत तरहक तकलीफक सामना सेहो करऽ पड़लनि। एहिके बादो जे मूसा एहन अगुआ हुनका संगे रहनि। हमर भाय बहिन, हमरा सब जहन जिंदगीके बाटमे छी तहन हमरो सभक तरह तरहक तकलीफक सामना करबाक अछि आ जे पुरुष मिस्रसँ निकालल छलाह ओहि सब तऽ ओहि कालमे नहि छलखिन, किएक तऽ हमरा लोकनि अखन इसराइलीके नव पीढ़ीके देख रहल छी। पुरना पीढ़ीमे सँ बहुत कम लोग अखन बचल छलाह। हमर भाय बहिन, यहोशू एहि बातक अपन 5 अध्यायके 2 पदसँ लऽ कऽ 5 पदमे कहैत छथिन। अर्थात नव पीढ़ी एहि व्यवस्थाक विरोध कयने रहथि, तैं प्रभु यहोशूके ई आज्ञा देलनि जे अहाँ सब एहि बाट दऽ कऽ जायब, अर्थात खतना अहाँ सब करायब। हमर भाय बहिन, ई एकटा एहन धार्मिक संस्कार छलैक जकरा विषयमे ओहि कालमे आज्ञा देवल गेल रहैक, किएक तऽ इसराइली सब 40 बरख धरि जंगलमे फिरैत छलाह, जाबे धरि हुनका सभक समस्त जातिक लोक, अर्थात जतेक लोक युद्धक विषयमे जिनका सभक लग जानकारी रहनि, हुनका सभक ई दण्ड एहि द्वारा भेटलनि किएक तऽ ओ सब यहोवाक नहि मानने रहथि। तैं यहोवा शपथ खा कऽ हुनका सभक बाजने रहथि, जाहि देशमे दूध आर मधुक नदी बहैत अछि ओहि देशक हम अहाँ सभक एहिना नहि दऽ देब। जाहि देशक हम देबाक शपथ अहाँक पूर्वजक संग खयने छलहुँ हेँ ओहि सभक लेल ई बात बड़ जरूरी अछि कि अहाँ ओहि देशमे खूब पवित्र भऽ कऽ प्रवेश करू। हमर भाय बहिन, कोनो मनुख अपवित्र भऽ कऽ परमेश्वरक शरणमे नहि आबि सकैत छथि। ओहि लोकक पुत जिनका सभक आ हुनका स्थान पर उत्पन्न कयने छलाह तकरा सभक खतना यहोशू करौलथि, किएक तऽ ओ सब खतना रहित छलाह। हमर भाय बहिन, एहिठाम जे शब्द आयल अछि ओ शब्द पवित्रताक दिस इशारा करैत अछि। अर्थात जँ अहाँ पवित्र नहि रहब तऽ अहाँ परमेश्वरक सन्मुखमे नहि आबि सकलहुँ हँ। सोझ गप इएह भेल। आ जहन ओहि समस्त जातिक लोकक खतना भऽ गेलनि तहन ओ सब ठीक यहोवाक काल धरि अपन अपन छावनीमे रहथि। तहन यहोवा यहोशूसँ कहलनि, अहाँक नाम धराई जे मिस्रमे भेल छल तकरा हम आजुक दिन दूर कयलहुँ हेँ। एहि कारणे ओहि स्थानक नाम आजुक दिन धरि गिलगाल पड़ल अछि। हमर भाय बहिन, अर्थात परमेश्वर ओहि स्थानक नाम परिवर्तित कऽ देलनि, अर्थात पवित्र स्थान बना देलनि। अहाँ जतऽ रहैत छी, अहाँ जतऽ ठाढ़ छी, अहाँ जतऽ काज करैत छी, ओ स्थान पवित्र स्थान बनि सकैत अछि जँ अहाँक संगति प्रभुक संगे भऽ गेल अछि। यहोशूक पोथी तकर 5 अध्याय आ तकर 6 पदसँ लऽ कऽ 9 पदमे अहाँ एहि बातक देख सकैत छी। आत्मा आ सच्चाई दोनो रीतिसँ इसराइली सब यहोवाक परित्याग कऽ देने रहथि से अहाँ बाजि सकैत छी, एक काल रहैक। मुदा अखन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि आत्मा आ सच्चाई दोनो रीतिसँ इसराइली सब यहोवाक स्वीकार करैत छथि। हमर भाय बहिन, यह कथा आजुओक दिन मनुखक स्वभावमे अछि। हमरा सब जहन कहियो परिस्थितिमे पड़ैत छी तऽ परमेश्वरके गारि पढ़नाइ आरम्भ कऽ दैत छी, किएक तऽ सन्मुखमे दिखाइ नहि पड़ैत छथि, तैं हुनका जे मोनमे आबैए हमरा सब बाजि दैत छी। हमर भाय बहिन, एहि तरहक गलती अहाँ नहि करब। ओ हुनका सबके अहाँ बाजि सकैत छी कि एहि बातक चिन्ह दऽ देलनि वा एहि बातक बता देलनि कि प्रभु यीशु मसीह अहाँ सभक लेल आबि रहल छथि। आ आजुक दिन धरि जाहि कालमे हमरा लोकनि निवास करैत छी, एहि कालमे प्रभु यीशु मसीहके ओहि पवित्र प्रेमके पवित्र पोथी बाइबिलसँ सीख रहल छी। हमर भाय बहिन, प्रभु यीशु मसीह अपन पवित्र शोणितसँ हमरा सब गोटेके परिशुद्ध कऽ रहल छथि, किएक तऽ हुनक भावना परिशुद्ध रहनि आ ओ समस्त मनुख जातिके एहि बातक लेल आगाँ बढ़ाबैत छथि। तहन ओहि कालमे यहोशू एहि बातक बताबैत छथि कि जँ अहाँ सब अपन आँखिसँ प्रभु यीशु मसीहक महिमाक देखैत छी, अर्थात परमेश्वरक महिमाक देखैत छी, तऽ किएक नहि हुनका ऊपर विश्वास राखैत छी? एहि तरहक अभिव्यक्ति इसराइली लोकक लेल एहिठाम विद्वान सब करैत छथिन। हमर भाय बहिन, जे केओ पुरुष छलाह ओहि सबके आत्मिक युद्धमे लऽ जेबाक लेल यहोशू तैयारी कऽ रहल छथि, अर्थात अपन सेनाके ओ बता रहल छथि कि हमरा सब गोटेके आत्मिक युद्ध करबाक अछि, तैं अहाँ सब ठाढ़ भऽ जाउ आ परमेश्वरक सन्मुखमे आबि कऽ हुनकासँ आशा मांगू, हुनकासँ आशीष मांगू, हुनकासँ उत्साह मांगू आ हुनकासँ शक्ति मांगू, किएक तऽ हुनका बिनु ई काज सम्भव नहि होइत। हमर भाय बहिन, यह कथा आजुओक दिनमे बड्ड सत्यक थिक कि परमेश्वरक बिनु हमरा सब कोनो काजक नहि कऽ सकैत छी। कोनो दिस हमरा लोकनि जाइत छी, परमेश्वरक बिनु ई काज नहि भऽ सकैछ। तहन अहाँ एकटा पदक देखियौ, ओ उत्तर देलनि कि जे ओ यहोवाक सेनाक प्रधान बनि कऽ अखन तुरन्त आयल छी। तहन यहोशू धरती पर मुँहक बल खसि पड़लाह आ हुनका दण्डवत कयलथि। अपन दासक लेल हमर प्रभुक की आज्ञा अछि? एहिठाम हमरा लोकनि देखैत छी पवित्र पोथीमे एकटा अदृश्य शक्ति यहोशूक सन्मुखमे आबि कऽ ठाढ़ भऽ जाइत अछि आ ओ कहैत छथि कि हम यहोवाक दिससँ अहाँक आगूमे आयल छी हुनक सैनिक बनि कऽ, हुनक सेना नायक बनि कऽ। तहन यहोशू एहि बातक भाँपि गेलाह आ कहलनि, हे प्रभु, हमरा लेल की आज्ञा अछि? अहाँ अपन दासके आज्ञा दियौक। जतऽ अहाँ ठाढ़ छी ओ पवित्र स्थान अछि। तहन यहोशू ओही तरहे कयलथि। हमर भाय बहिन, एहिठाम हमरा सब देखैत छी कि जे आज्ञा प्रभुक दिससँ यहोशूके भेटलनि, ओहि आज्ञाक ओ अक्षरशः अपना जिंदगीमे पालन करैत छथि। यहोशूके अपन बुलाहटक प्रति खूब ध्यान रहनि कि कोन काजक लेल परमेश्वर हुनका बजौने छथि। ओ अपन बुलाहटक नहि बिसराबैत छथि, किएक तऽ यहोशूके एहि बातक ज्ञान भऽ गेलनि। तहन एहि तरह एहि परिस्थितिमे हमरा लोकनि इसराइली प्रजाके प्रधानक देखैत छी कि ओ कोना कऽ अपन लोकक अगुवाई करैत छथि। हम कलीसियाक अगुआसँ आग्रह करब आ जे केओ प्रभु यीशु मसीह कोनो काजक अगुवाई करैत छथि हुनकोसँ हम आग्रह करब कि अहाँ अपन काजक मूल्यांकन करियौक कि अहाँक अगुवाई परमेश्वरक आज्ञाक जकाँ अछि। हमर भाय बहिन, ई बड़ जरूरी काज थिक। आब आजुक अध्ययन हमरा एहि ठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होयके काल भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीहक इच्छा होइत तऽ फेर हमरा लोकनि मिलब आ परमेश्वरक वचनक अध्ययन करब। तहन हमरा विदा दिअ। हँ, पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीहक नेह सैद घड़ी अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोनपर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।